औलाद बालो फूलो फलो, औलाद बालो फूलो फलो, बेटी गरीब की है यही है दुआएं, औलाद बालो फूलो फलो, औलाद बालो फूलो फलो। तेरा घर बच्चों से भरा रहे, तेरा बाग हमेशा हरा रहे, भूखे गरीब की यही है दुआएं, औलाद बालो फूलो फलो, औलाद बालो फूलो फलो। ए दाय माय सब गरीब आदमी के 10-20 दान करू, अहाँके जे है भगवान भला करत, कियाकि जवान बेटी के विवाह खाए खातिर एको गो रुपैआ पैसा हमरा पास नहीं है। चाहे छी हमर बेटी जानक बोझ यऽ, केनाहितो विवाह शादी कऽ के ओकरा जे हम फ्री कऽ दी, ताहि दुआरे अपने सबसे भीख दुख मांगि रहल छी जे 10-20 दान करू ताकि बेटी के कन्या दान करब। बाबू 10-20 रुपया से थोड़े बियाह शादी भऽ जेतै, लोग के तो 5-10 लाख रुपया कम पड़ जाए है। ऐसे बढ़िया बाबू हमार जहर मार किया क्या मर दा, आ भीख नहीं मांगा तू बाबू। दाई केहन बात तू करै छह का? आँय, तोरा हम मारे देबौ का कि हम तोर बाप छियौ, जब तक हमरा कंठ में प्राण रहतै तब तोरा हम जे है बिलते नहीं देबौ का, आ केनाहितो केनाहितो कऽ के तोरा बियाह शादी कऽ के हम निमार होबौ। हाँ चल। हैं? ई तऽ ढोरबा कक्का छथिन। कक्का, कक्का, हैयो कक्का। चिंता नहीं अरे कर तू। कक्का सुनथिन। के छी? ई की कऽ रहलखिन हन? आँय? आ कतऽ जा रहलखिन एना ई बर्तन लऽ कऽ? हर एहि भेष में? कनिया देख नहीं रहल छियै, बेटी के विवाह करे खातिर हम भीख मांगि रहल छी सड़क पर, भीख मांगि रहल छी। बेटी के विवाह करे खातिर ई भीख हाँ। मांगे छथिन? तऽ की करबै हम, की करबै? बेटा पुतोह हमरा घर से बाहर निकालि देलक। आइ एहि जवान बेटी के कतऽ हम दऽ अबियै? मारि दियै एकरा फांसी लगा कऽ, जहर खिया कऽ मारि दियै। अरे कक्का, जहिना ई बेटी के पैदा केने छथिन ओहिना तऽ बेटो के पैदा केने छथिन, तऽ ओकर फर्ज होइ छै कि अपन बहिन के जे छै शादी विवाह करू। हैं? आ से जे छनि हिनका दुनू के जे छनि रोड पर निकालि देलखिन हन कि भीख मांगती नहीं तरह। हैं? कनिया दुनिया में आइ काल्हि कोई केकरो नहीं है, कोई केकरो नहीं है। आइ बेटा बेटी जन्मेलियै लेकिन सुख देखियौ भेट रहलै हन बेटा आ बेटी के। कोई केकरो केने नहीं छै। हैं? कक्का समाज से बढ़ के भऽ गेलै हन। हैं? तै चलते कहै छनि हिनका कि घर घूम के चलथिन, आ हम जे जाइ छियनि हिनका बेटा पुतौह के हम समझेबनि, ई घर चलथिन। दाइ। ये भौजी बियाह शादी के बात कहल के बाबू तै पर निकालि देलकै, निकालि देलकै, हम मरि जबै हम सब। अरे दाइ, नहीं अहाँ चिंता जीबै। नहि करू। हम घर घूम के नहीं जाए। अरे कक्का, नहीं जीबै। जाइ छी रन वन भटक के दुनू माय बाप बेटी मरि जाए। देखथिन, लेकिन घर घूम के देखथिन नहीं कक्का, जाए। अरे, भौजी। अरे कम से कम हमरो समाज के तो बात मानथिन कि घर घूर के चलथिन, घर घूर के चलथिन, केना नहीं बात मानते? अरे गांव समाज के केना नहीं बात मानते? नहीं मानते बात तो भात पान बर्बाद होबे। हम दरभंगा वाली छी, दरभंगा वाली, हम दोसर नहीं लागी। चलथिन, चलथिन। कनिया देखू जिद नहीं करू, वहाँ जिद नहीं करू, हमरा जा दिया, जा दिया। ये दुनिया बहुत बड़ा है का, दुनिया बहुत बड़ा है, कतो भीख दुख में काम खा ले। चल। अरे कक्का, अरे बात मानथिन ना कक्का। अरे हम रिक्स लै छियन, हम हिनका नहीं दिलबे बात, हम कहै छियन ना चलथिन घुरि। हर दाय के लोक, हरे जर जवान के लोक ई कतऽ भटकथिन? चलथिन कक्का। तऽ कनिया अहीं के बात पर हम वापस भऽ रहल यऽ, बुझलहुँ? आइ हमरा न्याय दिलायब। अरे हम कहलियन ना, हम हिनका जे छै हिनका पुतौह के और हिनका बेटा के कह कऽ और हम न्याय दिलबेबन। आ एना केना नहीं उ दुनू मानते, केना नहीं मानथिन? चलथिन पहले घर तक चलथिन। ठीक है चलो। चलो बाबू। चल, चल। कितना टाइम लगा रही हो, चलो ना जल्दी, फिर लेट हो जाएगा, गाड़ी छूट जाएगा ना। रूम भी बंद ना करे। अच्छा ठीक है रूम बंद करो बाबा, लेकिन जल्दी अरे, चलो। घर में कोई नहीं है तो फिर रूम तो बंद करना पड़ता है ना। वैसे भी पता है यहाँ के हाँ। आई जब मुरन है ना मोर भतीजा के एक लौता है सबसे मांगल छै, कते गंगा कमला से मांगने तब जाके भेल छै छौरा। हाँ, वो तो कहलक बात सही कि है, हाँ। हम केहन लगे छै, ठीक से तैयार भेल छियै ना? ठीक से तो एकदम बहुत अच्छा से तैयार हुई हो। अच्छा। लेकिन ये कौन सा डिजाइन बना ली? ए ई वाला डिजाइन हम फेसबुक पर देखने रहियै, एगो औरत लगल बड़ सुंदर लगै, ताहि दुआरे हम इएह ने लगा लेलियै यऽ। अच्छा चलो। किया खराब लगै छै से? नहीं नहीं, जैसा भी है लेकिन बहुत अच्छा लग रहा अच्छा है। अच्छा है ना? हाँ। अरे जल्दी चलू, सब गोटे आबि गेल होते ओतऽ पर पाहुन हाँ, सब। ठीक है, चल। चल चल आथिन चलो, चलो, बाबूजी जल्दी। आथिन। कनिया आ ये कहाँ जाइ छै अहाँ दुनू प्राणी? हम नैहर जा रहल छियै। नैहर नैहर जा में हमर भतीजा के मूड़न छै। नैहर में मूड़न है? हाँ। ओ त यानी कि अपन नैहर के लिए जे छै अहाँके सबटा पूर्ति भऽ जाइ है, लेकिन ई एगो ननद जे पड़ल है ओकर विवाह शादी अहाँ सब जे करतियै से नहि, और ससुर के भेज देलियै भीख मांगे ला कि जाथिन भीख मांगथिन आ भीख मांग के बेटी के बियाह करथिन। देखो आँय? ओते चिकन मुही हमरा अंगना में बनो नहीं या। अरे जे बेटी जन्मौने है, से ना बियाह करते से ना सोचते, हम क्या सोचिए? आँय? भीख मांगो चाहे रोड पर मार दो चाहे काट दो चाहे कुछ करो, जे बेटी जन्मौने से जानो, हमरा कोनो मतलब नहीं है। देखलियै देखलियै यहाँ आँय? अहाँ कहै छलै कि हम अहाँके न्याय दिले, देख लियौ। ई हम चिंता जन्मेलियै नहि तऽ हम कर। देखबै आँय? आ आ बेटा हम कोना जन्मेलियै? हम कोना जन्मेलियै बेटा आँय? कहियौ अहाँ, आँय, बेटा का थूक दियौ। बोल दीजिए बेटा का नाम नहीं लेने के लिए, हम इसका मुंह नहीं देखना चाहते हैं। चुप रे रहू अहाँ। कुकाला, रे केहन भऽ गेलै रे चकठबा, केहन भऽ गेलै तू? केहन भेलै देखै नहि छथिन से, केहन भेलै से? आइए डार्लिंग। अरे कितना शुभ शुभ जा रहे थे, कहाँ से मनहूस सब आ गया, कहाँ से आ गया मनहूस सब? जब मर कहीं जाओ। जाने का प्लान बनाते हैं ना तो ये दोनों आकर के रास्ता रोक लेता है। अरे कहीं जाकर मर जाओ ना, मर जाओ ना, शर्म नहीं आता है? बेटी बेटी के लग आ मर जाओ, जाओ तो। हम मरबै किया, हम मरबै किया? नहीं आँय? मरे बस है। करू। ये अपना बेटी बस के करू भीख अहाँ। मांग के बियाह मर करबै। जेते मर जेते। चुप रहो। अरे जहिना वो बेटी के पैदा करके वहिना अहाँ के बड़ो के पैदा केलक। अरे हम उसको देखना नहीं चाहते हैं, काहे आता है हमारे यहाँ, काहे आता है? ओ अरे एक मिनट, अहाँ जे चिकन मुही बन के आयल छियै, हाँ। अहाँ के के लगैया? हाँ, चुप भतार रहू। लगैया? चुप रहू। हाँ? अहाँ के किया ना भतार रह बेशर्मी जाका बोले है। बोलते बुझाय है नहीं। दू अक्षर पढ़ ले छन हम गिरथान बनल बन बन अपना घर में छी, अपना से पर लेकिन में एगो छी। बात सोच लिया, गांव घर में ए तरह का चिट्ठा नहीं चले देब हम सब, सेहो सोच लिया। अच्छा। हाँ, समाज में रह के है ना त तौर तरीका में रहू। अच्छा, की नहीं करे त अहाँ की कैले? करब? कतौ गाँव उड़ाइ से निकल जा। अरे कतौ उड़ाइ गेलियै से? अरे उड़हर कर अरे आवे एकरा चाहे की जे कहै छियै, हमर बेटे भऽ गेलै मौगिया, मौगिया भऽ गेलै जे मौगी के बाप मौगिया का नाम नहीं लीजिए बाबू, ओ बोल भैया, रहे हैं, चलिए। हाथ नहीं लगाओ, अरे, देख लियौ निकलिए। देख लियौ। देखी अहाँ सब देख लियौ। नहीं कर देबै हिनका बेटी के बियाह। अरे हम नहीं करबै, जे बेटी जन्मल कैसे जानो, कतौ डूब मरो, हमरा कोन मतलब है? अच्छा ठीक छै, ठीक छै त बाबूजी हम एकेटा बात हिनका कहै छियन कि अगर ई सब कोनो चीज नहीं दै चाहे हन त ई एकटा काम करथिन, जते ई अरे जमीन मुंह बंद करिए, जत्था मुंह बंद करिए, आ आप घरारी जाइए, छै। आप जाइए, आप जाइए, जाइए आप। बेशरम केहन मुंह भऽ बंद गेली करिए, जाइए आप। केहन बेशर्मा भऽ गेली, बहू के पल्लू से बन्है छी, कथी अहाँके खिया दै नहीं छी? नहीं, हैं? बहू के साथ मेरा पूरा जिंदगी बनै गुजरेगा, उसके साथ थोड़ी गुजरेगा। त जे जिंदगी भर अहाँके पोसलक पाललक आइ काबिल बनेलक, हाँ ओकरा अहाँ भूलि गेलियै? हैं? हाँ जे जे अहाँके कनिया कहि रहल है ओकरा इशारा पर अहाँ नाचि रहलियै। आइयो केहन बेशरम भऽ गेली। नचतै ना, किया कि हमर घर वाला है। हाँ, आ पूरा जिंदगी भर हमरा साथे रहतै। ई बुढ़वा आइ कल जका मर जेतै। हैं? अच्छा ठीक छै ना, चलू, अहाँ भगवान से मनाउ ना। वैसे भी जब माँ आइए बाप मर सिर्फ जाए। जन्म देता है, मनाओ। ठीक है ना, कर्म अपना अपना होता है। अरे कहै छै दुनिया रे में की जयंती लोग जेहन एहन की- कुकाला रहबे तोरा हम सरिया घर में नून चटवा के मार मार दितियौ हम। मार देते उस समय, काहे नहीं मारे? तोरा हम परियार के मार दितियौ। अब जाके हम अपना कुछ कर रहे हैं तो बीच में टांग अड़ा रहे हैं। खुशी नहीं हाँ? देखल पार लगै छै, या खुशी नहीं देखल पार लगै छै बुढ़वा के। रिक्शा चला चला के तोरा हम पाइल पोस के बाबू। बड़का चल बे। चल, तू नहीं हमरा रहबे। अभी बेलबै घर से। जाइए जाइए, यहाँ से भाग जाइए, भीख मांगिए रोड पे जाके। अरे बस करू, अरे गांव घर के लोग अहाँ सबके थूक देत न तहन अहाँ सबके पता चलत। अरे आइयो आते अहाँ के होते हुए हाय अहाँ कहै छियै कि भीख मांगे ला जाय ला, शरम नहि होइया अहाँ के यौ? आय बुझियौ त केहन भऽ गेली अहाँ यौ, केहन भऽ गेली? आय अरे अरे मौगी तऽ बुझै छै पराया घर के छै, अहाँ तऽ खून छियै ओकर। आय से नहि अहाँ के कथी शरम विचार होइया? आय इसमें शर्म की क्या बात है, शर्म की क्या बात है? हम अपना लाइफ जी रहे हैं, अपना लाइफ में खुश है, तो इसमें शर्म की क्या बात है? हाँ हाँ, तोरा शर्म केना होतौ, केना होतौ शर्म? तू तऽ बेशरम भऽ गेलै, बेशरम भऽ गेला तू कुकाला, बेशरम भऽ गेल। बाबू चला, नहीं रहबे घर में। कनिया अहाँ तऽ रिक्स लेने छलियै, आब की भेल? अरे रिक्स की भेल? लेलियै ने ना तऽ हम ई समस्या के जे छै हिनकर उलझन के हम सुलझेबनि। केना कऽ? केना आब करथिन कि ई सब एना सुने वाला नहि छन झलखिन, ताहि चलते जे छन आब ई कहै छै घी सीधी अंगुरी से नहीं निकले तऽ अंगुरी टेढ़ कऽ दिए, एहन करथिन। जते जमीन जत्था घर घरारी छन सबटा बेच देथिन आ बेच के बेटी के विवाह शादी करथिन। जमीन जथा की बाज रहल है? मोगी की चढ़ावा बढ़ावे ला दोगले मोगी कहीं के रहता, यह करो अपना घर में आइयो। अगर जमीन जथा बेच देते फिर अपना सब कहाँ रहबे? वएह तऽ कहाँ रहबे? हे भगवान। हाँ कन्या, अहाँ सही बात कहै छी का, ई घर घाई तऽ हमरे अर्जल है का। हाँ। एकरे बेच बिकिन का अपन बेटी के बियाह शादी हम करबे धूमधाम तऽ से। की करथिन जहन नहीं दै ला तैयार छन तऽ की करथिन? तऽ गाँव इएह कटिया करथिन। गाँव कटियाओ, हम आइए लिख कुछ देबै हम। करू ना, मुंह की ताकत छै, कुछ करू, बुढ़वा के रोकू, जाकर रंग अपन बदलू, जाकर रोकू बुढ़वा के। हम तऽ कहै छियै पहिले ओहि मौगी के मारि के भगा दै छी। अरे मारला से कुछ नहीं होता और हल्ला फसात होते, पहले बुढ़वा के पैर पकड़ लियो, चलो पैर पकड़, चल। चल, बाबू जी, गाँव कटिया। बाबूजी, बाबूजी कतऽ जाइ छ तू, कतऽ जाइ छ? कतऽ जाइ छथिन? आय आ, बहिन के हैं ई बाटी केना रखने छी हाथ में? देख तोरा पर नहीं छ जो बहिन, ई सब भीख मांगता तू। अखनी बहिन नेमो नेमो भऽ गेलो, नहीं नेमो भऽ गेलो बहिन। बाबू बाबू चकथबा कहीं। देखथिन बाबूजी, देखथिन। अब अब बैठा बैठा। हट कर रहू कन्या। बाबू बैठा ना, बैठा ना। कथी हम बैठू? बैठ। कथी हम बैठू? बैठ। अरे झगड़ा लड़ाई केकरा घर में नहीं होय छै, मन मुटाव केकरा घर में नहीं होय छै, एकर मतलब कि लोग घर दूर से जाओ जाय अहाँ छै। दुनू प्राणी, दूर जा। देखल की गिरगिट के तरह केना चाल बदल रहलखिन हैं, देखल की हैं? अरे हाँ सबके एतबे बात पहले जे सोचतियै तऽ बात आगे नहीं बढ़ी। अयो एकटा बहिन ये, अयो कहै छै गरीबो से गरीब रहै छै तऽ बेटी टाटी के जे छै दोसर से दोसर शादी विवाह करबा दै छै, आ यहाँ भाइये भऽ के जहन एहन छिचा कऽ रहलियै हन तऽ यहाँ सबके देख के जे छै सब आदमी सिखतै, और एही तरह जे छै कहतै कि हमर बियाह भऽ गेल जय कमला, बाकी जे छै लऽ कऽ भागू एहि घर से। एहन नहि करबाक चाही, जनलियै कि नहि बौआ? ठीक है ठीक है, जे भेलै से भऽ गेलै, लेकिन आब एना नहि करबै। हम अपन बहिन के बढ़िया जकाँ जे है से शादी धूमधाम से दाई करबै। के शादी धूमधाम से, और ओतबे नहि एगो लड़को देखने छी अपना नैहर में की यौ? हाँ, हाँ, देखने छियै ने। बड़ नीक लड़का छै, एकदम पढ़ल लिखल है। अरे पढ़ल लिखल के सरकारी नौकरी छै, ओकरे से शादी बियाह करवा देबै। ई नहि चिंता करू, ई जाउ अपना घर, आराम से रहत घर। तऽ इएह बात रहे के चाही, जेना हिल मिल के रहै छली सब आदमी तेनाहिते रहब हाँ, घर में। बाबूजी तेनाहिते रहबै, छोड़। आ कोनो तरह के दिक्कत हमरा बेटी के नहीं हेबाक चाही। नहीं होते कोन तरह के दिक्कत नहीं। ठीक छै। बाबू तू टेंशन के ला ले छ? हैं तोहर बेटा पुतोह जवान छ अखन, हैं जे चाहबै से भऽ जेतै। बहुत बहुत धन्यवाद अपने के। ठीक छै। जे हमर घर उजरल घर बसा देलहुँ। अरे कक्का, गांव घर में रहे से अगर एतबो नहीं करते तो समाज में रह के की फायदा? हैं जहन मान लिया केकरो जे छै समस्या छै ओकर मैटर सॉल्व नहीं करते तो समाज कोन काम के? चले छियन हम। ठीक है, जा जा जा। दाई चलो मुंह हाथ साफ करके कपड़ा बदलो, केहन कपड़ा पहनने है के केहन कपड़ा। ए जी सुनिए ना जी, हाँ। हम कहते हैं क्या आप बाजार चले जाइए और दाई के लिए एक बढ़िया से कपड़ा लेते आइएगा, ठीक है? अच्छा ठीक है। ठीक है, जल्दी से जाइए। ठीक है, मैं अभी इसको भी लेकर चलेंगे मुरन में। हाँ, हाँ, ठीक है। बाबू को भी लेके जाते हैं, उसको भी कपड़ा खरीद देंगे ना। अरे आप तो जाइए। अच्छा ठीक है, ठीक है। आबै छी कनिया, हम हूँ कुला चमन कऽ कऽ देखले। दर्शक बंधु अपने सब, आइ काल्हि के बाल बच्चा सब केहन भऽ जाइ, निदर्दा सब केहन भऽ जाइ। आइ कते दुखड़ा रजमा कऽ कऽ पोसलियै पले एते कऽ देलियै, आ से हमरा घरसँ निकालि लेने छलक। बुझियौ तऽ एना करबाक चाही बेटा पुतहुके? एना नहि करबाक चाही। रे कतनो कुछो भऽ जाय लेकिन माता पिता है, माता पिताके हर हालमे सेवा करबाक चाही, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटा पुतहु केलक ओहन गलती अपने सब नहि करब।